आबू ने भैया। चल ना। कतऽ गेलियै? सतरी वाली? नहि कोइ बुझाओ घरमे तोरा बुआ रह। हाँ। ओ भाइ, सुति रहल छियै? हाँ, एहने बैठल छलियै। बैठल छलियै तऽ कथी कानमे ठेकी दऽ कऽ बैठल छलियै? नहि, ठेकी दऽ कऽ बैठल छलियै, कहू। गेल छलियै धामी लग। हाँ। दियौ भैयाके खाय लए दियौ। ए, खाय लए दियौ भैया के। पाखी, पाखी। केना हो घाव, केना हो दर्द जेतै? हा हाँ तो दवाई खाए ठीक भऽ जेतै। आ सुनू ने, कथी कहलकै से? हाँ। कथी सब कहने छलै भैया हौ चरौना परौना? कहलियै ग 1.25 मन लड्डू आ 5 मुट्टे के भंडार आ 5 गो कुमारि कहलक ग जमा लै लए। बुझलियै? आइए भैया, कनि कहलियै पैसा दिअ। कहलियै कि कहलकै अगर भऽ जेतै, एक बेर खाना खाइ दियौ तऽ फेर कहि देबै कहिया देतै से बात। होते होते, हम बैठे लए दै छियै। भैया बैठथिन ने, खाय लए दै छियै, जाउ। आबऽ ने भैया, बैठो ने भैया। आ कहलियै पैसा दिया जे कहने छै भैया, ओ तऽ तोरे लऽ से होतै जोगाड़। जे तू चिंता कैला करै छ? हम कहलियौ नहि, जे खर्चा लागतै हम दऽ देबै ने। एना करे ने भैया, पैसा दऽ दा, हम चीनी मंगवा लेब। 40 किलो तऽ चाही, 40 किलोमे 50 किलो जते लागि जेतै ने। 1.25 मन तोरा मानि कऽ चल 40 20 कते भऽ गेलौ? 60। भैया, 40 50.25 होतै की? हँ हँ, 40 50.25, हँ। ओ हिसाब में गड़बड़ा दै छ तू। आ बूढ़ भेली, कते दिमाग काम जोड़िया करतै? जोड़ि देल हगा। हँ, ओ मिस्टेक भऽ गेलै। आ कहलियौ कते रुपया चाही? अब तोरा हम पुछलियै तऽ तू कहलक ने 10,000 में भऽ जेतै। हँ तऽ वएह 10,000 लागे, 12,000 लागे तऽ हम थोड़ियो अथी करै छी, हम तोरा देबू ने। अच्छा, बेरिया में हमरा दऽ दे। ए, नहि लगलै खाना, बजबो नहि करे। हैया पापड़ छानै छी, रुकू ने कनि देर। ए, पापड़ छनाए भैया? टोटे छने पापड़ तोरा? रे बौआ, एके बेर ओते बूढ़ नहि भऽ गेली से नहि टूटतै, बुझली कि नहि? आ कोन जरूरी छलै ओते प्रकार करऽके? जे छलै घरमे कन खुदी खा लीती ने। ओ भैया, कन खुदी तू कैला खेबा? कोनो हमरा घरमे अन्न पानि नहि है? हे भगवान, एहि महीनाके अन्दरमे केहनो कऽ के हमरा एक बेरी नीतीशसँ भेटा दे। किया नहि गेलियै? कोन हालमे होतै, नहि होतै, एक बेरी ओकरा देख लेतियै, मन संतुष्ट भऽ जाय। भले नीतीश हमरासँ विवाह करे चाहे नहि करे, लेकिन एक बेरी भेट जैतै तऽ ठीके रहितै। कि प्यार करी है कि नहीं करी है, कि पापा बुझाइ कुछो कहि देले है? क्या न गेलियै। ई तऽ पाखी, ई केला बैठल हिय अकेले? यऽ पाखी, ओहि लग कथी करै छी बहिन अकेले बैठ के गई? नहि कुछो भैया, ओनाहिते बैठल छी। गे बहिन, हमहूँ बुझी छियै कि तू ओहने नहि छै बैठल। कह ने, कथी भेलुआ? हो भैया, पूछी छा तऽ कहिए दै छै। हमसब वही सबमे अबै छलियै, हमरा नीतीश कोन ठीक अभी चलि अतै, ताहि दुआरे चलि एलियै। गे बहिन, हमर बात जे तू बुझबे नहि तऽ पप्पाके कहनाम सहिए हो आ हमरा विचार से ओ लड़के खराब हो। हो भैया, तू सब कैला ओकरा खराब साबित करे ला चाहे छह? कि तोर सबके मन हो नीतीश नहीं आबे आ हमर विवाह नहीं होय? गई बहिन, हम ओकरा खराब साबित नहि करै छियौ, ओ अपने खराब भऽ रहल हौ, ताहि दुआरे तोरा हम कहै छियौ। देखी बहिन, ओते तू सैड नहि हो। ओ घरो देखने है, ओकरा आबऽ के रहतै तऽ ओ घरो चलि अतै। तू चल, ओते टेंशन नहि ले, चल चल, कनि बंसी उठाबै छी से। सप्तरी वाली, कनि सुनू ना। हाँ। नहि नहि, भोला जे कहै विदेश जायब। हाँ। कथी भेल ओहि बातके? ये भोला तऽ कहबे करे एखनियो कहे है हम विदेश जाए बुझलिए कि नहि लेकिन देखियौ विदेश जायके नाम ले है कि नहि तऽ मौगी टेर बतियाए है तऽ भोलाके कहथन से माय गे हम विदेश तऽ जैबो बोलू पुतौआके समझा बुझा दै छियौ आ तब जेबू विदेश से कहलकै। ओकरा समझौते बुझौते से कथी ओ विद्यार्थी है? इहे बात नहि अहाँके हमरा नहि ठीक लगैत रहैए। जब ओ अपन घरवालीके समझा बुझा के जेतै तब ने काल्हिके दिनमे अपनासँ झगड़ा नहि करत। ठीके है छोड़ा, एहने जिंदगी भरि समझाबैत रहू ओकरा। हमही चलि जाइ छी कतहु, सब दिन घरे रहि कऽ समझाबैत रहतै। समझाबऽलाके लेल इशारा काफी है। ओते नहि बाजू, अहाँके बड्ड कमाबैके छौक लगल है ने तऽ चलि जाउ वहीं कतहु बाहर, बुझलियै कि नहि? घरमे शान्ति रहतै तऽ एकटा अशान्ति फैलबऽ लगै सबके सब। ठीक है, ओ बात हम बुझि गेलियै। जहिया जाउ, जहिया अपन कर्जा वर्जा सब धो, ओ अलग बात है, लेकिन पाकीके केना है अखनी मनस्थिति से कहू। ये अहाँ बेटियो खातिर आब टेंशन नहि लिअ। भुला ओकरा समझा देलकै आ कहि देलकै, बोलू एक महीनामे ओ लड़का वापस नहि एतौ तऽ हमसब जे कहबो से करब। एहिके मतलब एक महीना के भीतरे में अगर उ लड़का चलि अबै तऽ ओकरा जरे बियाह करा देतै, से मतलब भेलै ने? आ ये तकर मतलब अहाँके मन अखनी तक सोझ नहि भेल है? छोड़ीके फुसलाबै छलियै अहाँ? फुसलाबै नहि छलियै, मजबूर भऽ कऽ करऽ पड़ै छल। है, जाहि लड़काके बात जवानके ठेकान नहि रहतै ओहि लड़काके अपन बेटीके हाथ दऽ दू, आँय, ओकर भविष्य की होतै? ये ओते अहाँ सोचै छियै ने, लेकिन ओकर नसीबमे उहे लड़का होतै ने तऽ ओकरे जरा बियाह होतै। अहाँ कतनो नाक रगड़ि। हे चुप, हमरा बेटीके ओते खराब नसीब नहि भगवान देने, बुझलियै कि ने? आँय ये अहाँ से बात केना बुझै छियै? अरे केहनो छी तऽ ओकर बापे छी, भगवाने जी का भेली। ओ बात हम बुझै छी कि ओहि लड़काके साथमे ओकर कोनो भविष्य नहि। ठीके है, है नहि है ओ बादके गप है। देखियौ कथी हम तऽ कहै कथी छी हे होय। भगवान, ओ सार एक महीना कथी एक साल नहि आबे, हमरा बेटीके नजर नहि पड़े। नहि होतै ने हमर बेटीके नसीबमे ओ लिखल तऽ नहि होतै। हम तऽ कहै छी नहिए हो। अबै छी हम चौक दिसन से कनि। होतै आउ। सब कहै पड़ोसियाके मुसीबतमे हासक नहि चाही, ओकरा मुसीबतमे साथ दैके चाही। आइ जे दीपक भाइके हम साथ नहि देने रहितै तऽ एको कनमा हमरा रवि राय घरमे आयत नहि आयत। ताहि दुआरे आइ ओहि हाथे केने चली तऽ ओहि हाथे इहो कऽ डाल। कथी कऽ देलको? हाँ? कथी कऽ देलको दोसर हाथे? नहि कुछो, तोरे बाप दिया कहै छौ बौआ। ए मान के चल आइ तोरा बाप के जे हम नहि देने रहितियै मुसीबत में साथ, हाँ, तऽ आइ हमर रवि राय घर में आयत तोरे बाप हेल्प करा डालते एलै नहि? हाँ हौ काका, ताली एके हाथे नहीं बजी है, दुनू हाथे बजी है, बुझल? जे एतऽ बात हम बुझै छियै। आ एकटा बात कह, एला ताहिके बिहाने भऽ के कहै जाइ छी हम अर्जेंट लऽ, तऽ केना भेलौ अभी तक? हो काका, हम तऽ कहबे कैले अर्जेंट के, आ भिसा ती तब नहीं होतै। अरे दादा, इएह बात कहै छियौ, कनि ताकि दिहे। कर्जा वर्जा कनि विशेषे भऽ गेल हो। ओहि बेर तऽ मट्टी मारि लेने रहौ, आ एहि बेर अचराके हवामे नहि ओझरा के रहि जिहे। नहीं काका, तेहन सन बात नहीं है। एम कि बेर हम अपने बहुते जोर देने छी, मन करे कब चलि जेती विदेश। हँ तऽ मनके एहने बरकरार रखने रहिहे, बुझली कि ने? एहि मनके मौगी मन नहि बने है, घुटपुट घुटपुट नहि करिहे, बुझली? हौ, पहिने लेखा नहीं रह गेली भुला, बुझल कि नहीं? मर्द के जवान है, कहियो नहीं पलटी। जा बड ज्ञान बटला। ए, मर्द के जवान है, देखै छली मट मारने चलो टाँचा पकड़ के पछाड़ी पछाड़ी घूमे। कनिया, कनिया छै? हाँ बाबू। कनि एक गिलास पानी लाबऽ तऽ, प्यास लागि गेल। लऽ कऽ आबै छी, लेथिन। पानी तानी पढ़ेने तढ़ेने तऽ नहि छह ने? ओना केला बजै छथिन, हम केला पानी पढ़ेबै? नहि नहि, कोन ठीक, कहूँ हमरो मैत मारि लेबा। कथी हमर घर वाला से एकरा मोति मारि लेबै हम? बात घर वाला के नहीं, बात मनाबऽ दुआरे तू हमरो पर कह सकै छा ने। नहि पिए के तऽ नहि पियौ, ओहन बात नहि बात। हाँ, आब हमरा विश्वास भऽ गेल कि नहि कुछो करने छै। आब केला हमरा चट में विश्वास भऽ गेल एकरा? एहि दुआरे हमरा विश्वास भऽ गेल ग कि करबे नहि रही तऽ कहितह एकदम प्यारसँ पियोथ ना बाबू, लेकिन मुँह झाड़ि कऽ बोललक ताहि पर विश्वास भऽ गेल। आ ओना तू कुछो करबे नहु रहता ने आ पिए से पहिले हम टोकि देलियै ने तऽ नहि लगता हमरा, बुझलह? तऽ हम जानि बुझि कऽ तोरा जिसको लिअ जा। ला, कतऽ गेल छली रह? कहाँ कहो, घूमऽ गेल छलै कने। हाँ, घूमबे कर तू, आर कोनो काम धंधा हो तोरा से? जे काम से काम कहिए दै छी, नहि रही तऽ कने चलि जाइ छी घूमऽ। नहीं नहीं, कहिया जेबही? बाहर निकलबै कहिया? कर्जा वर्जा दिने पर दिने बढ़ल जाए है, 2 गो से 4 गो, 4 गो से 16 गो आ 16 पर से जे 64 गो भेल जाए है, तऽ केना होतै? एना करबही तऽ विदेश नहि जेबही? ओ बाउ, अब तोइला से थोड़ी होतै। जेबी नहि, कने दिन टाइम लगतै। ए, तो तेला से नहीं होता है? हाँ। मतलब रहिए से ही के जेबे से विचार हो तोहर? हाँ। हम बुझि गेलियै, तू नहि उगतो, हम ही उगता जाइ छियै। बुझलही, जे हो के 2-4 कट्ठा खेत ने ओ बेच दै छियै। सब खेते पथार बेचे वाला बात करै छै। रो मुँह थेत भऽ गेल तोरो, जो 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 विदेश जो जो कहिते कहिते, तऽ कथी करू? तऽ हम अपना जनिते तऽ लागले छी बाबू, तऽ हमरा कथी कहै छै? ठीके है, लागल छै तऽ नहि कोनो बात, लेकिन प्रयास बेटा जल्दी कर, बुझलही कि नहि? मतलब हमरा तोरे लागि हम सोचै छी, बुझलही? कोनो दोसर तेसर नहि है। बाबू, से बात हमहूँ बुझै छियै। नहि तऽ हम धऽ लेबो पंजाब से, बात बुझि नहीं नहीं। रखिए। तोरा नहीं जाय पड़तो, के बात कहियो। तऽ से है, कनि एजेंटके कनि टाइट करही। हेतै, हम करबी टाइट। हे भगवान, एहने टाइम लगैत रहू आ बुढ़बा एहने खुरछारी कटैत रहू, से नहि जेती विदेश। गे बेटी, डॉक्टर कहलको सुनबे केला जे कनि दिनमे आबू घा ठीके भऽ जेतौ, दवाइ जे खेबै टाइम टेबुलसँ, तऽ बुझलिही? देखी बेटी, जीवनमे एहन घड़ी अबै छै कि प्रिय वस्तुसँ लऽ कऽ प्रिय साथी तक छोड़ऽ पड़ै छै। कैला छोड़ऽ पड़ी गे मम्मी? गे बेटी, ई प्रश्नके उत्तर बहुत कठिन छै, फिर भी तोरा हम समझाबै छियौ। देखी बेटी, जीवन गतिशील छै। तू बचपनमे जे खेलौना लऽ कऽ खेलली, ओ खेलौना तोरा नीक लगतौ? नहि गे मम्मी। हाँ, कैले कि खेलौना उहे है, लेकिन तोहर मानसिकता परिवर्तन भऽ गेल। कैले कि जीवन गतिशील है, हरेक उम्रमे अनेक रंगके तोरा चाहना प्रकट होतो। गे मम्मी, ई बात तऽ हम बुझलियौ, लेकिन नितेश हमर साथी छलै, ओकरा साथ हम खुश रहितियै। हाँ, ई तू कैले बोलै छी? कैले कि अखनी तोरा ओ नीक लागै छौ, लेकिन विवाह शादीके बाद मानसिक स्थिति परिवर्तन हेतौ, जिम्मेवारी थपेतौ, तऽ भऽ सकै है ओहि हिसाबसँ जिम्मेवारी नहि निभाबऽ सकतौ, तऽ तोरा काल्हि नहियो नीक लागि सकै हो। आगे मम्मी, ये नकेला होई है जे अपन प्रिय साथी के छोड़ऽ पड़ी है आ चाहे छोड़ के चलि जाइ है? गे बेटी, जीवन बहुत बड़का छै। भऽ सकैए भगवान तोरा ओहोसँ बढ़िआँ जीवन साथी भेटबै लए चाहैत होतौ, तऽ एकटाके बिसरबही तऽ ने दोसर दिसन नजर जेतौ। आगे मम्मी, एहिके मतलब हमरा नितेश से नीमन जीवन साथी मिल सकैया? हाँ, कैले नहि मिल सकैए? एकटा बात आरो गे बेटी, देखी, हरेक मनुष्य बुझैत रहे है कि एक दिन हम मरबै, लेकिन ओकर मन कथी कहे है? हम नहि मरबै। फिर भी ओकरा मरऽ पड़े है। तऽ तेहने तू चाहबी कोनो व्यक्ति या कोनो वस्तु हमरासँ दूर नहि जाय, फिर भी ओ जेबे करतौ। गे मम्मी, जब मरही के रही है तऽ ई जीवन कैला मिली है? आ जब दूरे जाय के रही है तऽ पास कैला भी कोनो व्यक्ति? गे बेटी, जीवन अपना आरके सीखैके लागी देन छै, अच्छा कर्म करैके लागी देने छै, आ पास एहि दुआरे आबै है कि सिखाइके करैमे ओ व्यक्ति माध्यम बनै है। ए, तऽ हम कथी सिखलियै नितेश के पास अयला से? गे बेटी, प्यार करै लए सिखली, एक दोसरके मनोभावना बुझलिही आ मनमे केहन केहन तरंग उठलौ से बुझलिही। फेर ओ तोरासँ दूर गेलौ तऽ कते दुख भऽ गेली आ कते दुख लागै है ताहिके अनुभूति भेलौ, तऽ भेलै ने सिखाय? हाँ गे मम्मी, आब हम बुझलियै कि जीवन सिखाय है आ परिवर्तनशील है। हाँ गे बेटी, ई बातके जे समझि जेतै, ओ व्यक्ति केहनो परिस्थितिसँ गुजरि जेतै। हाँ गे मम्मी, तू ठीके कहै छै। तऽ बेटी, आब अतीतमे भेल गलती आब तऽ तू नहि दोहरेबी नहि? हाँ गे मम्मी, आब नहि करबो हम कोनो गलती। जहाँ तक हम ओकरो बिसरऽके प्रयास करबै। हाँ गे बेटी। तोरासँ नहि हमरा इहे अपेक्षा चले। चल। कतऽ गेलियै? नहि सुनै छियै? ए, एनी आउ ने। कथी कहै छियै? कहलियै कथी करै छलियै? कथी करबै, काम करै छलियै। रौ बा, ये न केला मुँह झाड़ि के बजै छियै, आबू नहि खुश छी किया? कथी एहन खुशीके बात से हम खुश भऽ जाउ? आ ओहनो हमरा खुशी से केकरा फरक पड़े है? ओना केला बजै छी? अहाँके खुशी से हमरा फरक पड़ै है। से हमरा नहि फरक पड़तै तऽ हम विदेश जाय ला लेटे करितियै? फेरो तऽ जेबे करती नहि कनि दिनमे। हे भगवान, कनि दिनमे जेबै, चलिते नहि गेलियै ने। आ लेकिन अहीं कहू, हम कहिया जेबै? अहींके मने मान लू। जेना हम कहबै तऽ हमरे बात मानतै। आ ई कैला हमरा झूठेके धिया पुता जेहन ठकै छियै? कथी हम धिया पुता छियै? हम अहाँके कहाँ धिया पुता समझै छी? लू, अहाँ कहू, हम कते दिन रुकू? ए, तऽ साँचो कहै छी, कहू। अरे बाबा, अहाँ कहू तऽ, अहाँ मुँह से जे निकलि जेतै हम सेहे करबै। लू। ये साँचो कहै छी, कहू। हाँ, कहू ना। कहू से अहाँ कहै छी। कहू तऽ। 2 महीना में जायब। बस 2 महीना? ये गलती से कहा गेली, ये 2 साल में नहीं जायब। हम कथी कहने छलियै कि अहाँ के मुँह से जे निकलतै से होतै, तऽ से बात निकलि गेलै। आब हरी बोल। केना कऽ हमरा मुँह से कहा गेलै? कहऽ के छलै 2 साल, कहा गेलै 2 महीना। आब 2 महीना में चलि जेतै। हमहूँ पगले छियै। एतऽ बैठल छियै? जो बेटी, जो, जो घर जो, आराम कर। अथी हटा देलकै, बुझलियै? कहलकै मलहम देना है, दवाइ खैतै ने तऽ ठीक भऽ जेतै। ए, ठीक भऽ जेतै ओकर घाव? ई तऽ ठीक भऽ जेतै से बात हमहूँ जनै छी, लेकिन भीतरीमे जे घाव होइ से कहिया ठीक होतै? ये आब अहाँ बेटियोके लागी टेंशन नहि करू। हम पाखीके नहि समझा देलियै। ए, तऽ समझि गेल बेटी अहाँके? ये समझि गेलै। हम ओकरा समझेलियै तऽ ओ हमरा कहलकै कि गे माय, हम बिसरैके प्रयास करबै। ए, तऽ बिसरके प्रयास करतै आ बिसरतै नहि? ये अहाँ ओते कैले उगताइ छियै? ओ कहलकै हम प्रयास करबै, ताहिके मतलब धीरे धीरे बिसरि जेतै ने। बाते ने बुझऽ लगै। भगवान कनि मति गति दऽ दे, बिसरि जाय, उएहमे कल्याण रहतै, बुझलियै ने? अपना जनैत हम बहुते समझेलियै, बुझलियै? अहाँ बेसी नहि बजू। हँ, बेटीके तऽ समझा लेलियै, आ बेटाके जे फेनो बुद्धि भ्रष्ट भेल जाइए तऽ ओकरो समझेबै तऽ नहि होत? ए, अहाँ दुनू हमर बेटाके मति भ्रष्ट भऽ गेलै। हमरा तऽ लगैए अहीँके मति भ्रष्ट भऽ गेल हबऽ। ए, हमर मति भ्रष्ट भऽ गेलै? ओहि दिना कहै कि जाइ छी एजेंट लग, पासपोर्ट बोलू दऽ के एलियै, आब कहै नहि जेबै। ए, तऽ अहीं बुझै छियै? अहीं बुझै छियै नहि गेलै ओ एजेंट ला? आँय, घरमे कथी रमा कठोला शुरू करि कऽ तब जेतै विदेश? तऽ कथी कऽ के जेतै? नहि नहि, हम अहाँके ओ दिना कहली जे बेटा कहलकै घरमे समझा बुझा के पुतहुआ के जाय तब ने होतै, कि लड़ाइ करत तऽ निमन लगत? ए, तब जेतै? आइ के मतलब ओ जिंदगी भरि ओकर घरवाली नहि समझतै तब जिंदगी भरि नहि जेतै? ये शुभ शुभ सोचबै ने तऽ शुभे होतै, बुझलियै? अशुभ नहि सोच। ए, तऽ हम आब अशुभ सोचऽ लगलियै? आँय, नहि नहि, कहू तऽ, अखनी तक अहाँके पुतोहु अहाँके जीमे लगबैया? नहि लगबै हे। छोड़ा बुझाबै हे, रस रस बुझि जेतै तऽ हमर बेटा किया लगतै ने? 1 महीना लगो, 2 महीना लगो, तकर बाद जेबे करतै ने बुझा के। हाँ, तऽ ठीक है, घरे में बुझा बुझाबेल करैत रहू, एने झमेल करैत रहू आ जिंदगी भरि कर्जा बर्जा में झूलैत रहू। ओकरा सनकी पकड़ि लै है कि कथी होइ है? ई कोरिबा के कहै छै तुहो चलि जो कमाइ लए, तऽ सेहो नहि जाइ है। जहाँ हमर बेटा कुछो सोचे है तऽ इएह टांग अड़ा दैत रही। रोशनाथ के भवने में आरो मैंने है। अरे बाप रे, अरे बाप, दिल के धड़कन तेज होया। अरे सार, ये तो मोबाइल गुम गया है। सार, के हुआ दे मोबाइल के? हाँ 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 हाँ, आरो तोरी के सार के नंबर बुझाइया। हेलो, हाँ, कह न, बहुते दिन पर जीजा के याद केलक। ए, आबै ला कहै छ, भेटै ला? तोरी के होते नहि कोनो बात, आबै छियै। ओनाहितो घरमे नहि है पुतहुआ। आ कोइ जीतो नहि, अकेले छी। ए नहि कोनो बात, आबै लए तऽ हम एबे करब, लेकिन कोनो विशेष बात है कि केना? ए नहि कोनो बात, हम बिहान भोरे गाड़ी पकड़ै छी। हँ हँ हँ, ए एबे करबै, केना नहि एबै? हमर साली कहतै हम नहि एबै, भऽ सकै ई बात? हँ हँ, एबऽ। आ कहलियै बौआ केना है, ठीक है ने?